तऽ की हाल चाल सोशल मीडिया फैमिली, अहाँ सबके कुशवाहा ब्लॉगके एकटा आओर नवका ब्लॉगमे स्वागत कऽ रहल छी। आओर जे सब भी एहि ब्लॉगके अगर फेसबुक पर देख रहल छी तऽ पेजके फॉलो कऽ देबै, आओर यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ देबै। तऽ अजुका ब्लॉग बनाबऽ जा रहल छी आओर आइके ब्लॉग एकदम धासू बनाबऽवला छी, तऽ एहि ब्लॉगके ज्यादासँ ज्यादा शेयर कऽ देबै आओर लाइक कऽ देबै, तऽ बनल रहै ब्लॉगमे। आओर चलै छी ओहि जगहपर, जगह एकदम खास छै। आओर बस कुछ देरमे हम लोकेशनपर पहुँच जेबै, तब अहाँके देखबै छी ओहिसँ मेन अजुका की खास छै। अहाँ सबके बता दी कि एखन हम एक्जैक्ट लोकेशनपर चलि आयल छियै। ई देख रहल छियै, एहिसँ कुछ पता चलि रहल यऽ कि कोन चीजके बारेमे आइ हम ब्लॉगिंग कऽ रहल छियै आओर कोन चीजके बारेमे आइ बात करबै, नहि पता चलत। ई देख रहल छियै, ई किन्हेरी छै धारके। हम बात करैवला छी कटानके। ई कटान वएह कटान जे बाढ़ि अबै छै तऽ नदीके तेज बहावके कारण ई जमीनके कटान होइ छै। वएह पर एगो भोजपुरीमे मूवी बनि रहल छै। आइ तक नहि कोनो मूवी बनलै, नहि ब्लॉग बनलै हँ, आओर नहि कोनो वीडियो बनलै हँ, नहि न्यूज बनलै ओहिपर, आ नहि ओकर दर्द आइ तक कोइ देखौलकै या नहि देखौतै। बाँकी एगो भोजपुरीमे एखन मूवी बनि रहल छै, तऽ किए नहि हमहूँ कहलियै ओहिपर ब्लॉगिंग कयल जाय। तऽ बात करै छियै कटानके। ई इएह कटान छै जे एहिके जमीन जतेक देख रहल छियै हमरा पीछामे, ओकर भौगोलिक स्थिति बदलि दै छै पूरा। आ इएह कटान छै जकरा लऽ कऽ 20 साल पहिले, 20 साल 25 साल पहिले इहो जमीन एकदम जेना ओनी समतल छलै तेनाहिए समतल हेतै, लेकिन ई बाढ़िसँ ई पूरा चलि गेलै। आ ओन्हर तऽ किछु ओहि साइड जेबै तऽ किछु बचलो रहै छै, लेकिन एतऽ जे देख रहल छियै एहि जगहपर हर बेर बाढ़ि औतै, हर बेर एतऽके ई कटान हेतै। कभियो धार चलि जेतै ओम्हर, फेर चलि औतै एतऽ, ओम्हर एतऽ, बस। लेकिन एतऽके जे किसान हेतै, एतऽके ई जकर जमीन हेतै, ओकर जमीनके कोनो अता पता नहि छै। बाँकी छी तऽ एखन हम कमला जीमे, लेकिन तकरीबन जते भी नदीके आसपासमे गाँव हेतै आ जकर भी खेत हेतै ने, सबके दर्द इएह हेतै। आओर बखूबी हम एहि दुआरे ई चीज बुझै छियै, कैलाकि हमरो घर एहि कमले कातमे यऽ, आओर ओकर दर्द हम बखूबी बुझै छियै, कैलाकि हमरो बहुत सारा जमीन कटल गऽ। आओर देखबै छी अहाँके ओ जमीन जते कटल छै, एखन ओ पहिलुका किन्हेरी बचल छै, ओ अहाँके हम देखबै छी। किछु किछु एहन दर्दनाक बात बतायब कि समझबै कि हँ कि हमहूँ सब आइ जे ओ जमीन रहितै आ ओ चीज सब रहितै तऽ आइ हमहूँ सब कतहु आओर रहितियै, नहि कि हैया आइ मोबाइल लऽ कऽ हाथमे बौआ रहल रहितियै। एतऽ जकर भी जमीन हेतै ने, ओ कहियो अस्थायी नहि रहै हइ। अगर नापियो करौतै तऽ ओ अस्थायी नापी नहि रहतै, कभियो घुसकि कऽ चलि जेतै ओतऽ, कभियो ओतऽ, आ नहि अमीनके पैसा दैमे सकतै। बाँकी अभी देख रहल छियै हमरा पाछाँमे छै शमशान घाट, या शमशान घाट मानू एकरा या हमरा सभक खेत मानू, दुनू चीज सेमे छै। आब ककरो खेत छै ऊपर सबमे देखेबै कि सब अपना अपनामे जलौलक, लेकिन धारमे कोनो अथी नहि, कोइ ककरोमे आबिकऽ जला लेलक। एक तरहसँ शमशान घाट बुझियौ या खेत बुझियौ। आओर ई जे टाइममे ई कटान भेल हेतै ने, शायद ओहि टाइममे मुआवजो मिलल हेतै ककरो, तऽ ओ एक तऽ हमरा लगैए नहि कि ककरो मिलल हेतै, आ नहि आइ तक कहियो मिललैए नहि मिलतै। आओर अगर ककरो मिललो हेतै तऽ ओ तेसरे आदमी उठौने हैत, नहि कि एहिके जे लाभुक हैत जकर ई खेत कटल हेतै ओकरा मिलल होइ। बाँकी देख रहल छियै अभी ओ किन्हेरी छै जाहिपर अभी बाढ़ि अबै छै तऽ कटान होइ छै। आओर ओन्नी छै हमरा सबके घर, जेनी बस पानि आबिकऽ रहि गेल। कटान भेबो कयल तऽ ई बालू सबके टिल्ही कटल, जकरा सबके खेत छै ओहो कटि कऽ फेर चलि गेल नदीमे। फेर बाढ़ि शान्त भेल तऽ ई सब टिल्ही फेर जागि जाइ छै, तऽ फेर मतलब आधा सीजन एहिपर खेती होइ छै आओर आधा सीजन नहि भेल। आओर चलै छी ओहि जगहपर जे जगहपर हमरा सबके खेत कटल छलै, आओर लास्ट ओहिके बाद धार अगाड़ी नहि बढ़लै, बस एतबेमे सिमटि कऽ रहि गेलै। आ देख रहल छियै कते लम्बा, लगभग हजारो एकड़ जमीन एहिमे कटल छै एहि कमला जीमे। ई कमले जी की जते भी नदी हेतै ने, सबमे इएह एही तरहके कटल हेतै। चलू ओहि जगहपर चलै छी। तऽ चलू ओहि जगहपर चलै छी जहियासँ जमीनके कटान बन्द भऽ गेलै, आओर ओहि दिनके बाद ओहिसँ कमला जी एबो नहि केलै, ओन्नी अगाड़ी नहि बढ़लै, एम्हरे रहि गेलै। तऽ की कई कारणसँ नहि एलै सेहो बतबै छी आ की की भेलै ओहिमे सब किछु बतबै छी अगाड़ी चलै छी ओहि जगहपर ताहिके बाद बात करै छी। तऽ चलू ओहि जगहपर चलै छी। ई देख रहल छियै ई वएह किन्हेरी छै जाहिके बाद धारके कटान रुकि गेलै। एहिके बाद पूरा गाँव ताँव सब बचल छै आओर बाँकी एम्हर सब पूरा साफ। इएह छै किन्हेरी। अभी तऽ बहुते भरा गेलै हँ। लगभग यह 2004 से पहिले कटान भेल छलै, ताहि दुआरे ई पूरा भरा गेलै। धीरे धीरे पाक पड़ैत गेलै, ई सब भरायल गेलै। ई देख रहल छियै पूरा साफ आओर ई किन्हेरी बचि गेल छै। आओर एहि साइडमे हमर आमके गाछी छलै पूरा, ओ जे अखन देख रहल छी खेत ओतेमे। एहिसँ दुगुना मोटगर मोटगर लगभग 800-900 आमके पेड़ ओहि बाढ़िमे बहि गेलै। ओहने मोटगर मोटगर शीशोके लगभग 500-600 पेड़ ओहि बाढ़िमे बहि गेलै। अगर आइ ओ पेड़ सब रहितै तऽ हरियर रहितै तऽ मोटाके लगभग ओहिके 3 गुना 4 गुना भेल रहितै। आ ओ आइ अगर नहियो नहियो तऽ 1 लाख 1.5 लाख तकके ओ जैतै। आइ जे ओ सब गाछ सब रहितै, ओ जमीन सब बचल रहितै तऽ हमरा सबके आइ लाइफ सेट रहितै। बाँकी ओहि बाढ़िसँ बचैके लेल हमरा होइए 9 दिन तक नवाह भेलै। ओहि नवाहमे हमर बाबा सोनाके चरखा चढ़ौलकै कमला जीके। ओहिके बाद एतऽसँ देख रहल छियै छोड़ि देलकै। एनी हमर छै पुरना घरारी, तब ई एते बचल छै। आ ताहिके बाद एहिसँ कमला जी शान्त भऽ गेलै। ओतऽ एगो इनार छै ओहि साइडमे, ओ इनार कटैत ओहिसँ साइड भऽ गेलै। ताहिके बाद अखन तक कमला जी एम्हर नहि एलखिन हँ। एतऽसँ एम्हरे जते भी बाढ़ि अबै हइ तऽ एहिसँ नीचे पानि रहै छै। बशर्ते एहिबेर आयल छलै 19मे तऽ एहि सबपर चढ़ल छलै, लेकिन कटान उटान नहि भेलै। बाँकी लऽ चलै छी ओहो इनारपर जतऽ आधा काटि कऽ छोड़ि। देखियौ ई छै कमलाके किन्हेरी आओर एम्हर छै हमर पहिलुका घर आ कतबे दूरीके फासला छै। एहिके बाद बाढ़ि शान्त भऽ गेलै तऽ ई पूरा घर। ओहि बीचमे जब जे बाढ़ि आयल रहै तऽ कटान जे होइ जमीन सबके, हमर बाबा 4 दिन तक खाना नहि खेलखिन। कोइ भी आदमीके जमीन लगभग 25-30 बीघा आइ धारमे कटि गेलै तऽ ओ आदमीके तऽ बुझिते छियै की हेतै अन्दरे अन्दर। आ बाँकी लऽ चलै छी ओहि कुआँपर जकर कटान आधा भऽ गेल छै आओर आधा बाँकी छै। देख रहल छी ई पूरा छै किन्हेरिये आओर एम्हर छै हमर घरारी। आओर ई पूरा पानिसँ भरल रहै, लेकिन हमर बाबा एहिसँ कहलकै किछु भऽ जेतै ई जगह छोड़िकऽ हम नहि जायब। आओर चलै छी ओहि इनारपर। आ बुझिते छियै ककरो भी जब जे पूरा सम्पत्ति पानिमे बहि जेतै तऽ ओकरा की हेतै अन्दरे अन्दर से तऽ बुझिते छियै। बाँकी आओर ई कोनो कहानी नहि, ई रियलिटी छै। देखा रहल छै एगो एगो प्रूफ पूरा सबूतके साथ। ई देख रहल छी उएह कुआँ छै जे बाढ़िमे आधा कटल छै आओर आधा बाँकी अखनियो सबूतके तौरपर देख रहल छी। देख रहल छियै इएह कुआँ छै जे आधा कटि कऽ आओर बाँकी रहि गेल। देख रहल छियै एम्हर छै धारके किन्हेरी। देख रहल छियै ई धारके किन्हेरी छै आओर इएह कुआँ छै जे आधा कटि कऽ बाढ़िमे रहि गेलै। एहिके बाद से कमला जी शान्त भऽ गेलै पूरा। आ ताहिके बाद एहिसँ एम्हर देख रहल छियै ई पूरा कटि गेल छै आओर एम्हर देख रहल छियै ई पूरा बचल छै। बाँकी एकर तऽ अलगे कहानी हमरा सुनैके लेल मिलैए। हमर चचा सब कहै छै कि ओहि टाइममे खूब चोर अबै छलै घर तरमे, तऽ जते भी सोना चाँदी रहै छलै ने तऽ ओकरा सबके सन्दूकमे बन्द कऽ कऽ ओ सन्दूक ओहि कुआँमे गिरल छलै। आओर ई मतलब आब सही बात है कि गलत है कि कोनो भी अगर कुआँमे गिरा दै है सोना चाँदी तऽ अगर आसपासमे नदी रहै है तऽ ओ नदी जे है से ओ चीजके काटि कऽ लऽ कऽ चलि जाइ है। तऽ शायद ओहो दुआरे भऽ सकैए एतऽ तक कटान भेल होइ। आ बाँकी जे भेल होइ ओ ऊपरवला जाने। तऽ आओर की विशेष बताउ, एहि ब्लॉगके एतहि खतम करै छी। फेरसँ मिलै छी काल्हि सुबहमे नया ब्लॉगके साथ। बाँकी आइ सुबहमे शूट केलियै नहि तऽ कहलियै आइ शाममे कुछ स्पेशल शूट करी। आ बाकी कटान जे मूवी आयल है ओकरा फुल सपोर्ट करू। अभी तऽ ट्रेलर, आब जे सब ट्रेलर नहि देख लिअ, अभी हम डिस्क्रिप्शनमे लिंक दऽ देब, ट्रेलर जाकऽ देख लेब। आओर मूवी होतै तब तऽ तहलका मचाइए दैके है।